प्रेम से बोलिए बाबा भोलेनाथ की जय। भैया हरिनानंद लीलम दीदी की जय। माता बहिन की जय। देखी दीदी, एक शिष्या गुरु बहिन के 3 गो बेटा, 3 संतान और 3 गो पुतोह। एक माय कते कष्ट पीड़ा सह के, दुख दर्द सह के अपन घर और संतान के लिए, अपना धन के लिए परेशान रहै छथिन। आ जब हुनका बेटा के शादी होइ छनि, पुतोहु आबै छनि, तऽ केहन सुन्दर ओहि साउसके देखियौ पुतोहु केहन व्यवहार करै छनि, से भजनके माध्यमसँ सुनी दीदी। एहि दुनिआँमे एहि मायाके जालमे दीदी जब तक रहबै तब तक कहबै हँ हमर हमर हमर। आ जब ई एहि पिजरासँ या आत्मासँ ई गुरु जे छै से एहिमे से जखने हंसाके निकालि देतै तखने ई दुनिआँमे ककरो कोइ नहि, जब तक ई साँस तब तक ई हमर। एहि भजनके माध्यमसँ सुनी जे पुतोहु केहन सुन्दर अपना साउसके साथ दुर्व्यवहार करै छनि आ केहन मनसँ भावसँ। सुनू चलू। एक मुट्ठी चारा हम भी खरिया के देलियै रे जान, रे जान भिखरिया के देलियै रे जान, रे जान देखी रे लेलकै बर के पुतहुआ रे जान, रे जान देखी रे लेलकै बर के पुतहुआ रे जान। बर के पुतहुआ हो शिव गुरु आखिया दिखाबै रे जान, रे जान आखिया दिखाबै रे जान, रे जान देखी रे लेलकै मजा ले पुतहुआ रे जान, रे जान देखी रे लेलकै मजा ले पुतहुआ रे जान। देखी दीदी, हुनका द्वार एक जोगी बाबा एलखिन आ एक मुट्ठी चाउर निकालिके ओ बूढ़ी माता ओहि बाबाके दै छथिन। तऽ बड़की पुतोहु देख लै छनि तऽ हुनका कते बड़का बड़का लाल कऽ कऽ आँखि देखबऽ लगै छनि। आ बड़ा सुन्दर दीदी दुख दर्द भरा भजन अहाँ सुनी जे ई जिन्दगीमे देखियौ माता बहिन किनको साथ भऽ रहल छनि। ई नहि कहै छी हम सभ घरमे माताके ओहने दुर्व्यवहार होइ छै। कोनो एहन एहन घर छनि जे माताके एक जिन्दगीमे एते अरैजके रखै छथिन, बटोरिके रखै छथिन, लेकिन ओहि माताके जीते जिन्दगी कायर बनिके जियऽ पड़ै छनि अपना घरमे संतान बेटी पुतोहुके पास। तऽ बड़ा सुन्दर। एक मुट्ठी चाउर हम भी खरिया के देलियै रे जान, रे जान भिखारिया के देलियै रे जान, रे जान देखी रे लेलकै मजा ले पुतहुआ रे जान, रे जान देखी रे लेलकै मजा ले पुतहुआ रे जान। माझा ले पुतहुआ हो शिव गुरु झोटा धरेली बेलकै रे जान, रे जान झोटा धरिली बेलकै रे जान, रे जान देखी रे लेलकै छोटा के पुतहुआ रे जान, रे जान देखी रे लेलकै छोटा के पुतहुआ रे जान। छोटा के पुतहुआ हो शिव गुरु घर से निकालै रे जान, रे जान घर से निकालै रे जान रे जान सब धनमा बुढ़िया हमर लूटलकै रे जान रे जान सब धनमा बुढ़िया हमर लूटलकै रे जान। देखी दीदी, सब एक अर्जली सम्पत्ति ओहि माताके पिताके, आ 4 दिनके लिए ओ बहू एलखिन तऽ कहै छथिन हमर धन हमर सम्पत्ति हमर पति और हमर ई दौलत, आ से ई धन सम्पत्ति बुढ़िया लुटबैया फेकैया, आ ई जे भूखल प्यासल कष्ट पीड़ा से करजलकै तऽ हिनकर संसारमे आब किछु नहि, नहि बेटा नहि धन नहि दौलत। तऽ बड़ा सुन्दर दीदी देखियौ ई भजन सुनैत अहाँके आँखिमे हमेशा आँसू भरत। आ कहै छथिन छोटा के पोतहुआ हो शिव गुरु घर से निकालै रे जान रे जान घर से निकालै रे जान रे जान सबर धनमा बुढ़िया हम लूटलकै रे जान रे जान सबर धनमा बुढ़िया हमर बिरहलकै रे जान। कांकरा चुने चुने महला बनवली रे जान रे जान महला बनवली रे जान रे जान से हो रे महला भेलै हमरा सपना मारे जान रे जान से हो रे महला हमरा भेलै सपना मारे जान। जनमा जदूरी करके धानामा बटोरली रे जान रे जान धानामा बनवली रे जान रे जान से हो रे धनमा भोगी यो नहि भेलै रे जान रे जान से हो रे धनमा भोगी यो नहि भेलै रे जान। देखी दीदी, माता कहलखिन जवान बेटा केलहुँ, शादी केलहुँ, पुतोहु परिस खेललहुँ, धन सम्पत्ति सब दिन तऽ जवानी से बुढ़ा पायल खटिते रहि गेलहुँ, आब हमरा ई बेटा पुतोहु सुख शान्ति देत और अपना घरमे आब हमर जिंदगी सुखमय जीवन बीतत। तऽ देखियौ बड़ा सुन्दर कहै छथिन भूखला प्यासल रही महला बनेलियै रे जान रे जान रे महला बनेलियै रे जान रे जान से हो रे महला से निकाललै रे जान रे जान से हो रे महला से निकालिए देलकै रे जान। हम ना जानलियै हो शिव गुरु बेटा हेतै बाए मनमा रे जान रे जान पुतहु हेतै परबुधिया रे जान रे जान सबर धनमा भेलै हमरा सपना मारे जान। कानी कानी हम शिव गुरु के बोलबली रे जान रे जान रे गुरु के बोलावली रे जान। रे जान शिवा गुरु देला हमारा दर्शन मारे जान। रे जान शिवा गुरु देला हमारा दर्शन मारे जान। जहिना तोरा के लको गे शिष्या वहिना ओकरो ले रहतई रे जान। रे जान रे वहिना ओकरो हे ताई रे जान। रे जान चलो गए शिष्या हमारो चरण मारे जान। रे जान चलो गे शिष्या हमारो चरण मारे जान। प्रेम से बोली बाबा भोलेनाथ की, मैया पार्वती की जय। दीदी जिंदगी माया के संसार में रह के किछु नहि हमरा अहाँके जएह खा लेबै, जएह दुनिया देख लेबै, पेन्ह लेबै, वएह हमरा अहाँके ई संग साथ एहि दुनिया से लभका ससुरा जे जेबै ने तऽ ओहि सासुर साथ चलि जेतै। चलू।